नमस्कार। आइ हम चम्पारण स्टाइलमे चम्पारणके तरीकासँ आइ हम से खिचड़ी बना रहल छी। देखू तऽ अदहन खोलि रहल अइ हमरा। ओहिमे हरदि नून दऽ चुकल छियै। ई छै फोरन। एहिमे आब हम चाउरके भूजब, चाउर भूजब। आ एतऽ हम देखबै छी अहाँ सबके। देखू, ई जे दालि छै, दालि देखू, ओकरा देखू, देखू, जतेक दालि छै ने, मतलब राहड़ि, मूँग, मसुरी, चना सब मिक्स करलियै। एहिमे धनी, जीर, मिरचाइ, लहसुन, गरम मसाला दऽ कऽ दालिके हम हरदि नून दऽ कऽ गला लेलहुँ। देखू अहाँ सब, देखियौ, दालिके एहि तरह देखियौ गला लेलियै यऽ। आब चाउरके हम भूजब, चाउर भूजब। देखियौ, गोविन्दभोग चाउर छियै, धो कऽ रखने छियै। एकरा भुजबै हम आ भूजि कऽ तकर बाद ओहिमे दालि देबै आओर फेर चाउरो देबै। पहिने चाउर भूजि लेबै, तकर बाद अहाँसभ देखियौ आ अहूँसभ बना कऽ खाउ। ओना हम कोनो अथी नहि छी, बेसी ट्रेंड नहि छी, लेकिन अपन भानस जे करै छी तऽ सोचलहुँ जे आइ अहूँ सबके देखाबी जे चम्पारणमे लोक केना बनबै छै खिचड़ि। तऽ चम्पारणके खिचड़ि आइ हम बहुत जमानाके बाद बना रहल छी। तऽ अपना सबके तऽ ओहिना खाली मूँगके दालि दऽ कऽ बनबै छियै, लेकिन हम ओहिमे देलियै यऽ, एहिमे देखू, ओहिमे देलियै यऽ राहड़िके दालि, बूट दालि, मूँग दालि, मसुरी दालि। देखियौ, ओकर गला लेलहुँ पूरा, मसाला देलियै, गरम मसाला पूरा, आदी, हरियर मिरचाइ, सब चीज देलियै यऽ। आ आब हम चाउरके से भूजि लै छी। कनि हम डिस्टर्ब भऽ जाइ छी, बीचमे फोन आबि जाइ छै, किछु आबि जाइ छै। असगर मनुक्खके बहुत दिक्कत होइ छै, तऽ हम ताहि दुआरे वीडियो बना कऽ दऽ नहि पबै छी। एखन सोचलहुँ जे शॉर्टेमे कनि बना कऽ अहाँ सबके हम देखा दी। पूरा प्रोसेस नहि देखा सकलहुँ। फेर कहियो अगर अहाँ सब कहब तऽ हम पूरा प्रोसेस देखायब, लेकिन एखन फिलहाल हम अहाँ सबके एतबे देखा रहल छी। देखू, चाउरके यऽ फोरन देलियै, खड़ा मसाला, जीर, तेजपात, घीमे घीमे भूजै छियै हम एकर, तेलमे नहि भुजबै। अहाँके मोन तऽ तेलोमे भूजि कऽ खा सकै छी। कोइ कोइ घीके पसन्द नहि करै छथिन, हुनका या सूट नहि करै छनि, तऽ ओसभ तेलमे भूजै छथिन या रिफाइनमे भूजै छथिन, लेकिन हम घीमे एकरा भूजि रहल छी। देखू, दालि हमरा बड्ड नीक लगैए, तऽ एहिमेसँ हम कनेक दालि हम अपना खाइ लए निकालबै। हमरा बड्ड नीक लगैए एहनका दालि खाइमे। ई कोइ नहि खाइ छै, लेकिन हमरा नीक लगैए। आर हम जखन दालि बनेबै तऽ एकरा राखि लेबै अपना लए कनेक, जे दालि खेबै कखनो। एखन तऽ नहि, लेकिन भोरे भोरे तऽ खाइ नहि छी। देखियौ, ओकरा हम आब एहिमे कऽ धऽ दै छियै। देखू, देखियौ, दालि ओहिमे देलियै। चाउर भूजि कऽ खसेबै। चाउर भूजि कऽ जखन खसेबै तऽ कनि तैयार हेतै। ताबत अहाँसभ हमरा सङ्गे जुड़ल रहू आ कनि लाइक कमेन्ट कयल करियौ, जे हमरा मोन हैत जे अहाँ सबके हम आओर किछु देखाबी तऽ अहाँ सब सङ्गे शेयर करी। असगर मनुक्खके तऽ आब मोबाइले सङ्गे शेयर करतै, कतऽ करब हम? अहाँ सब सङ्गे शेयर करब। हमसभ मैथिल छी तऽ लोक घरमे रहै, लोक असगर तऽ नीक नहि लगै छै। तहन घरमे के आओत? नहि कोइ रहत। तऽ आब अहीँ सभ सङ्गे शेयर करब। आ चाउर हमर भुजा गेल, आब आँच बन्द कऽ देलियै। देखै छियै, चाउरो आब एहिमे हम दऽ देबै। चूँकि दालि तऽ गलल छै, तऽ चाउर दऽ देबै। कनि इंगेज छलै हाथ, तऽ नहि होइ छलै असगरमे। देखू, आब हम ओहिमे चाउर दऽ देलियै। देखियौ, आब ई तैयार होइ छै। अहाँ सबके सुगन्ध तऽ हम नहि देखा सकै छी, ओ तऽ अहाँ सब बनेबै आ बना कऽ हमरा बतायब जे केहन लागल। तखन हम बुझबै। देखू बना रहल छी हम, देखियौ देखियौ ओकर, देखियौ अखन तऽ शुरुए भेलै देबैके लिए। देखियौ आओर अहाँ सब बनाउ। आ एहि सङ्गे आलूके सन्ना बनेबै, पापड़, अचार, जे घी खेतै से घी लेतै। हम तऽ नहि खाइ छी, कनि घी गैसके हिसाबसँ परेशानी होइए। नीक तऽ लगैए खाइमे, लेकिन वएह कनि छौँकलियै सएह बहुत। हम ऊपरसँ घी नहि खा सकब, किएकि एखन हमर लिपिड प्रोफाइल कनि बढ़ल अइ, कनि की बेस बढ़ल अइ। देखौलहुँ हँ, जाँच करौलहुँ हँ डॉक्टरसँ देखा कऽ, तकर बाद हम एकरा से दबाइ खेनाइ शुरू केलहुँ। ताहि दुआरे हम केना कहू। देखियौ किछु आओर दालि कूकरमे रहि गेल छलए, ओकरो हम दऽ दै छियै, ओहिमे मिला दै छियै। आओर अहाँसभ बनाउ आ खा कऽ हमरा जरूर बताउ। आ एतऽसँ हम सुगन्ध नहि अहाँ सबके बता सकै छी, ने स्वादे बता सकै छी, लेकिन हमरा तऽ बड्ड नीक लगैए, हमरा बड्ड नीक लगैए। देखू कनि बर्तन हम छोट लऽ लेलहुँ हँ। खैर कोनो बात नहि, आँच कम कऽ कऽ धीरे धीरे बनि जायत। हमरा एहिमे ई ई खिचड़ि जे छै से खूब पातर नहि होइ छै, खूब जमलो नहि रहत आ खूब पातरो नहि रहत। भऽ रहल छै धीरे धीरे। आब कूकरके हम कनि फ्रेश करब, साफ करब, तखन आलू देबै ओहिमे उसनै लए। आलू रखने छी धो कऽ। आ आलूके जखन उसनी तऽ खोइचा लागल उसनी। कए गोटे की करै छथिन, आलूके सोहि दै छथिन आ सोहि कऽ तखन उसनै छथिन। ओहिसँ की होइ छै, ओकर जे गुणवत्ता छै से समाप्त भऽ जाइ छै। आ आलूके खोइचाके निच्चाँ आओर ओकर गुद्दाके ऊपर, जस्ट ऊपर जे जगह छै ओकर जे छै, ओहीमे ओकर गुण छै। तऽ अहाँ जखन बाहरे सोहि दै छियै ओकरा, तऽ ओकर गुण तऽ बाहर खोइचा सङ्गे छिलका सङ्गे बाहर भऽ जाइए। तऽ बाहर भऽ जाइए तखन तऽ अहाँ ओकरा ओकर गुणवत्ता खतम भऽ जाइ छै। ताहि दुआरे अहाँ जखन आलूके काज करी ने, तऽ उसनि कऽ जे सोहब तऽ ओकर गुणवत्ता बनल रहतै। तऽ हम अहिना उसनबै एकरा, अहिना उसनबै। धो कऽ रखने छियै, धो कऽ उसनबै, तकर बाद हम बनेबै। आब अहाँ सबके तैयार होइ छै तखन हम देखबै छी। देखू आलुओ हम आब चढ़ा लेलहुँ हँ। आँच लगा दै छियै, ढक्कन लगा दै छियै। खाली हम परसल थारी अहाँ सबके नहि देखा सकब, चूँकि हम फेर चलि जायब आओर काज करै लए। असगर मनुखके बड्ड काज रहै छै, ताहि दुआरे। आ शरीरो ओहि हिसाबसँ सङ्ग दै छै, तब ताहि हिसाबसँ लोकके काज करऽ पड़ै छै। से तऽ अहाँ सब बुझिते हेबै, सब अपने बुझैत हेबै। आओर देखू आब बनै छै, तकर बादे हम देखायब ने। आलू सना बनेबै, पापड़ बनेबै। आओर ई देखू जे अमरा अनलहुँ तऽ जे कनि जुआयल छै तऽ उसनलहुँ हँ। एकर सोचलियै ने कि खटमिट्ठी बनेबै या सरिसोवला दऽ कऽ बनेबै, जे बनि सकतै, जेहन जखन दिमागमे जे आओत वएह कऽ लै छियै। पहिनेसँ सोचिकऽ हम नहि रखने रहै छियै की करब से। देखू अहाँ सब, देखू भऽ रहल है, देखै छियै आब रङ्ग बदललै एकर। देखियौ देखू, अहूँ सब अहिना बना कऽ खाउ, हमरा बहुत खुशी हैत जे अहाँ सब हमर रेसिपीके बनौलहुँ। आओर खा कऽ हमरा बताउ केहन लागल। जरूर अहाँ सब करी। ओना कोइ दै नहि छी, ने लाइक ने कमेन्ट। मन झुझुआ जाइए, दुखी भऽ जाइए। बूढ़ आदमी कतऽ जायत? कनिक सङ्ग देबै तऽ कतेक नीक औतै, मजा औतै। अहाँ सब मोबाइलेसँ ने सङ्ग पकड़ब। घरमे तऽ नहि छै आदमी आब, केकरा घर के जाइ छै? सब अपन अपन मोबाइलमे घुसल रहैए, केकरा फुर्सत छै? तऽ एहिके द्वारा सही। देखू धीरे धीरे केहन भेल जाइए, देखू रङ्ग अहाँ सब। देखू सहिनो छै। हमर नेना सबके पप्पा जे छथिन ने, तिनका बड्ड पसिन्न छनि। खिच्चड़ि। ओना शहरमे अहाँ सब आइ काल्हि कोइ खिच्चड़ि नहि बजै छै, सब खिचड़ी कहै छै हिन्दी सब, लेकिन शुद्ध तऽ मैथिलीमे खिच्चड़े कहै छियै हमसब। तऽ खिच्चड़ि बनैया आओर देवघरमे जे बनै छै से अधिकतर तेहरी बनाओल जाइया। ओहिमे चाउर दालि सब बराबर बराबर नाना प्रकारके मसाला सब पड़ै छै। तऽ देवघरके अलग होइए। ई ई तऽ हम कहिए देलहुँ कि हम चम्पारणवला बना रहल छी। चम्पारणमे अक्सरहाँ एना लोक बनबै छै आ ई बहुत स्वादिष्ट होइ छै इहो। आ अपन मिथिलामे कनि दोसर रङ्ग बनैए, तऽ ओहो कोनो कम स्वादवला नहि होइ छै। आ जाड़मे तऽ आओर बढ़िआँ होइ छै। कोबी, टमाटर, मटर, धनी पात सब देल स्वादिष्ट बनै छै। देखू, आब बनि गेलै। 10 मिनट भऽ गेलै, आब बनिए गेलै। सब चीज तऽ ओहिमे सिद्धे रहै छै चाउरके अलावा। तऽ देखू एकर केहन रहत से। ई एहि तरहके छै ने, ई धीरे धीरे अपने गाढ़ भऽ जायत। देखू देखू, हम तऽ एखन तऽ खायब नहि, खाइ तऽ छी हम लेटसँ। ई ताबत ई तैयार होतै, पूरे गाढ़ भऽ जेतै। देखियौ अहाँसभ, एहि तरहके, एहि तरहके रखने छियै, एहि तरहके। आ ई चूल्हेपर छै, आँच बन्द छै। आस्ते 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 ई गढ़ा जेतै, पूरा गाढ़ भऽ जेतै। अहूँसभ बनाउ, खाउ। आब एखन आलू सना तऽ नहि बनल हँ, देरी छै। आब हम रखै छी। सभके जय मिथिला, जय मैथिली।